मैथिलीके समस्त श्रोताके राजीवक नमस्कार। आइ हम अहाँ सभक समक्ष उपस्थित छी, अपना चैनलके मदे किछु कहऽ चाहै छी। हमरा चैनलके एस्टेब्लिशमेंट हम किया केलहुँ, एकर उद्देश्य की छै, प्रायः सब एपिसोडमे अहाँ सबके कहैत एलहुँ हँ। स्पेशली आइ हम कनि किछु फरिछा कऽ कहऽ चाहै छी जे हमरा एहि चैनलके एस्टेब्लिशमेंट मैथिलीक सिनेही हम किया बनेलियै, मैथिलीक सिनेही बनबैके हमर उद्देश्य की अछि। हमर उद्देश्य बड़ा व्यापक अछि। श्रोतागण, अहाँ सब केओ जनै छियै जे आठम अनुसूचीके भाषा, अष्टम अनुसूचीके भाषा हमर मैथिली छी, परञ्च हमरा भाषाके सङ्ग भेदभाव भऽ रहल यऽ। सब केओ जनै छियै, सब केओ मूक दर्शक बनिकऽ सब तमाशा देख रहल छियै। हम एकटा बात पूछै छी, यदि अष्टम अनुसूचीके हमर भाषा मैथिली छी तऽ क्लास 10वीं धरि, वर्ग 10वीं धरि पाठ्यपुस्तक किया नहि उपलब्ध होइ छै? आ जँ नहि होइ छै तऽ एकरा लेल गवर्नमेंट किया शिथिल भेल छथिन? एकरा लेल गवर्नमेंटके हम अहाँ जाधरि नहि कहबनि ताधरि ओ नहि सुनता। हुनका कहऽ पर सुन, ओ तखने सुनता जा जखन हम अहाँ हुनका अपदस्थ करबनि जे नहि, हमरा बातके अहाँके मानऽ पड़त। हमर जे सांसद छथि, हमर जे विधायक छथि, हुनका हम कहब, हुनका ज्ञापन देबनि। हुनका ज्ञापन जहन देबनि तखने ओ बुझता जे नहि, मैथिलीके स्थान भेटक चाही। दोसर बात जे यदि मैथिली मातृभाषा मैथिलीमे एकरा माध्यम यदि हमर ई मैथिली बनै छै तऽ मैथिली भाषासँ जे केओ एम ए केने छथि या जे इन्टरमीडिएटमे मैथिली साहित्य लऽ कऽ इन्टरमीडिएट पास केलथि तऽ हुनका सबके प्राथमिकता भेटक चाही जे कोनो भी शिक्षकक जे बहाली होइ छै, नियोजन होइ छै, ओहि नियोजनमे जे मैथिली भाषा लऽ कऽ इन्टरमीडिएट केलखिन हँ, प्लस टू केलखिन हँ, हुनका सबके वरीयता भेटबाक चाही। तऽ ईसब बात जे छै से सब गोटा जहन कहबै, सब गोटा जखन ईसब माँग रखबै तऽ तखने ईसब पूरा हेतै। तऽ आ ई सन्देश जे छै से कनि एक छोटे छिन सन्देशमे हम अहाँ सबके ई प्रतिक्रिया अपन देलहुँ हँ। सब गोटा एहिपर मे विचार करबै आ सबगोटा जहन विचार करबै तऽ सबगोटाके विचारके सब चाहे जे कोनो भी गवर्नमेन्ट हेता हुनका मानऽ पड़तनि। जाइत जाइत सिर्फ एतबे कहब, जय मिथिला, जय मैथिली।